अरे गाइया के गहे गहे बहै छै दूधबा रम बहै छै दूधबा आ दूधबा बेची बेची ओ दूधबा बेची बेची बैंक बैलेंस करबै ना ओ दूधबा बेची बेची बैंक बैलेंस करबै ना। हो दुहाब हो भऽ गेलै हो। हाँ, भऽ गेलै। बुझहक बड़ जल्दी तू दुहि देलहक हो। कहलियह 30 तारीख के तोरा महीना लगतऽ, तोरा 400 रुपैआ 30 तारीख के दऽ देबऽ, बुझलह कि नहि? आ एहि दूध के हम करबै की, उठौना वाला के दै के यऽ आ दूध बेच बेच के जते रुपैआ हेतै सबटा के बैंक बैलेंस करे पड़त, किएकि अखन हम छी कुमार बार, कुमार बार छी, बियाह शादी नहि भेल है, अखन तऽ से ने बैंक बैलेंस करब। उठौना वाला सब इंतजार करैत हेतै से कखन दूध वाला एतै दूध लऽ के, आ हमरा जाइके यऽ अखन बाजार दूध लऽ के। ढारि लै छी डोलूमे आ सोझे सब चलि जायब बाजार अपन आ सबटा उठौना वाला के दऽ दैके है। जोर जुआन छलहुँ तऽ एकक बीघामे दऽ दै छलहुँ, आब अखन बुढ़ारी भऽ गेलहुँ से 5 कट्ठामे फक फक करै छी हम। एहिबेर धानो नहि भेल हन, एहिबेर बढ़िआँ जेतै गहुमे बाउग करै छी एहिबेर। ए चुनालाल बौआ, एम्हर आबा, एम्हर आबा। ये आबै छियौ। एम्हरे आबा। कहलियै बाबू। हाँ। दूध दुहा देलियै बुझलह? हाँ। आ लऽ के जाइ छियै हम मार्केट, उठौना वाला के दूध दऽ के हम चलि एबा, बुझलह? भैंस कते देलकौ दूध? भैंस कहाँ देलकौ, भैंस नहि देलकौ, आइ गाये टा देलकै, बुझलह? हाँ। उएह दूध लऽ के जाइ छियै मार्केट। आ भैंस के की भऽ गेल? भैंस नहि देलकै ना। साफे नहि देलकौ? 6-7 महीना गाभिन है कर। से तऽ छै 6-7 महीना गाभिन। के। अब ओ बिसकतै कि आब तोरा दूधे देतऽ? आँय? से तऽ आब बिसकैये वाला छै ओहो। हाँ, ताहि दुआरे आब जएह दूध हेतै एतनिये मे केना पुरेबही? छोड़ा ना बाबू, एतबे दूध में हम सबटा पूरा देबै। एने आबऽ ने, कहलिया एने आबऽ। बाज ने बौआ। कहलिया बाबू। हाँ। काल्हि खुना जे लड़की वाला आयल छलै, की बात विचार भेल? बात विचार तऽ सब चीज देख सुनि लेलकौ। हाँ। आ तोब छाड़ि देलकौ तोरा। मतलब बात विचार सबटा भेलै। हाँ। आ तकर बाद हमरा देखला के बाद छाँटि देलकै। हाँ, नाटा में छोट कहलकै छै आ पैर से विकलांग छै से कहलकै। ओ ई पैर से विकलांग छियै आ भूट छियै ताहि दुआरे हमरा छाँटि देलकै ना? हाँ। तब तऽ बाबू हमर बियाह नहि हेतै। हम अपना भरि तब के कते ने प्रयास केलियो हन, अब इएह दुआरे छाँटि दै छौ तोरा, तऽ हम की करी से कह। की करबाक बाबू, की करबाक, जते घटक वाला एलै खाली हमर हाइटे देख के आ विकलांग देख के छाँटि दैया। हाँ। बुझाइ दै है हमरा जिंदगी भरि कुमारे रहे पड़त। नहीं, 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 से किया कुमार, हम अपना भरि तऽ बहुत प्रयास लगेने छु भगवान दया से। हमहूँ एनाहिते छोट छलै तऽ हमरो शादी होइमे बहुत समय लागि गेलै हमरो, तुरन्ते हमरो नहि भेल। धैर्य राख, धैर्य। ठीक छै बाबू, हम चलै छियै बाजार, बुझलह? हम ठीक। दूध देने आबै छै उठौना वाला के, तू चलि जइहा घर पर नाश्ता ठीक सब छै, कइए ठीक छै लिहऽ। बौआ। हम चलै छियै। बौआ ठीक छै, चलि जइहे। हे भगवान, जेनाहिते सब पर ताकै छह तेनाहिते हमरो बेटा पर ताकऽ। अहें पर करै छी भगवान भरोसा, केनाहितो हमरा बेटाके घर बैस जाय। के तऽ ई धोछी कतौ नजर नहि आबि रहल। ओ तऽ एतऽ आबि के पहरि रहल छै। आँय, घर के सबटा काम काज पड़ल छै, रतका जुट्ठा बर्तन पड़ल छै, खाना नहि एखन तक। धोछी तोरा तोरा समझ नहीं आवे हौ। आँय, तू जे कलेक्टर बनबी कि इंजीनियर बनबी तू पढ़ लिख के? भौजी यहाँ की करै छी, हम पढ़बै लिखबै नहि तऽ आगे के भविष्य हमरा कोना बनतै? बाप घूमि रहल हो गाँवे गाँवे कि तोहर निकाह घर में बियाह शादी कर। आँय, आ तू पढ़ लिख के इंजीनियर बनबे कलेक्टर बनबे। उठ उठ धोची उठ, काम काज क्या करते तोहर बाप कि तोहर दादा? आँय? एना गलत चिल्लाइ छी भौजी। घर के काम काज कर। भौजी, बर्तन खा, यहाँ की करै छी? बर्तन खा। आँय, भोरे से अंगना घर में बने लगा, अंगना घर में बसिया में हम चल रहल छी, खाना पीना नहीं बनलक। के करतो? तोहर बाप करतो कि तोहर दादा करतो कि नाना करतो? तोहर उठा बर्तन, हम जा रहल छी बाजार, सबटा बर्तन बासन माज के खाना पीना बना के अंगना घर के साफ सुथरा क के रखिए, आ नहीं रखबी तो एक बेर यार, एक बेर यार वो धोचिया नहीं तन काम काज कर जल्दी से। देबा, दूध पियला पारी देबा, खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, हो देबा हो देबा गरमा गरम नित ढार, बरहम बाबा हमरो करा दा बिया, बरहम बाबा हमरो करा दा बिया। हे बरहम बाबा। आइयो बौआ, कहलहुँ कि 1 लीटर दूध या तऽ हमरो दिअ ने, आउ ने। भौजी दूध लेबै? हाँ, 1 लीटर हमरो दूध के जरूरी छल। ओह कहाँ या दूध, अखन क्या हम बाजार से दूध सबटा उठौना वाला के दऽ के चलि एलियै। अगर दूध लै के छल तऽ कहितौ ना, एक दिन पहिले कहि दैतौ हमरा, तऽ हम दूध लऽ के अइतौ। बिसरि गेलियै, दुकान पर बैसलियै, अहाँके देखली तऽ कहलियै कि जे 1 लीटर लऽ लै छी। बुझियौ बौआ से। की कहै छी भौजी, जाइ छी मार्केट सबेर सकाल अपन उठौना वाला के दूध दऽ के चलि आबै छी, की करियै? हाँ, दूध कहलहुँ- राखबै फाटि जेतै, हमरा घरमे कोइ कहलहुँ खेनाहारो कि नहि। अहाँके बड़ तोहार आयल छल। हँ बड़ तुहार तऽ आयल छलै, लेकिन की कहै छी भौजी, हमर कद काठी देख के छाँटि देलकै लड़की वाला। से किया? की कहै छी, हम पैर से विकलांग छियै ने, आ कदो काठी ओते है नहि, भूट छियै, ताहिके लए के छाँटि दै, जते बड़ तुहार वाला आयत सब छाँटि के चलि जायत। ओह, कहलहुँ कि अहाँ बियाह करबै? हमरा गाँवमे एकटा लड़की छै, अहाँ कहबै तऽ हम बात विचार चलेबै। अहाँ नैहरा में ये? हाँ, हम आइ नैहर जेबै। नेकी और पूछ पूछ ये, कतौ अहाँ फटलो पुरान से बियाह करा देब हमरा तऽ हम बियाह करे ला तैयार छियै, बुझलियै? हाँ। ओनाहितो देखै छी घरमे रहै छी हम दुनू बापू अकेले, हमरे करे धरे पड़ैया, बर्तन बासन चूल्हा चौका खाना पीना सबटा बनबै पड़ैया हमरे। से तऽ देखै छी, तें ने कहै छी कि हम आइ नैहर जेबै, आ अहाँके हम नैहर जे जायब तऽ फोन करब, बात विचार कऽ के, बुझलियै? फोन करबै? हाँ। रे रे, बहुत बहुत मेहरबानी हैत भौजी। एकदम, हमरा एकदम। बियाह करा देब से। अरे बा। हाँ। हम जे छै जेबै, आ अहाँके जे छै चट्टे हम हुनका अंगना जेबै, हम बात विचार चलायब, आ लड़कियो बड़ नीक छै, बुझलियै? ठीक छै भौजी, हे। हाँ, फोन हाँ। करबे करब, हमर नंबर यऽ ने? हाँ, नंबर तऽ अहाँके हम रखने छी। तऽ हमरा फोन कऽ देब। ठीक, ठीक। हम ताहि दिन चलि आयब, अहाँ जाहि दिन कहबै ताहि दिन। हाँ, हाँ। हाँ, जाय हो पर हम बाबा, तू आइ हमरा ताकि देला, ताकि देला। आब तऽ तोरा खीर खाय ला थारी दैये देबा आ दूध पियै ला पारी दैये देबा। जय हो पर हम बाबा। दाय गे सुधनी बेटी, एते उदास किया बैठल छ? की भेला? अरे तोरा तऽ परीक्षा चलै छ न, जाके पढ़ाई लिखाई करगन, परीक्षा के तैयारी करगन, एना किया उदास छ? की भेला बेटा? की कहियो बाबू, हम पढ़िते छलियै, भौजी एलै तऽ कोइ पियर फेंक के हमरा मारलकै, पिटलकै आ कहलकै तू बर्तन धो, खाना बनो, अगर नहि खाना बना के रखबही तऽ हम तोरा मारि पीट के भगा देबो घरसँ। तू पढ़ि लिख के बड़का आदमी बनबही, कलेक्टर बनबही। एहिके डरसँ हम खाना बना लेलियै बाबू, आ टेंशनमे तऽ बैठल छी। दाई तू ओकरा बात के बुरा नहीं माना। अरे तू कते दिन के मेहमाने छा घर में। एगो कहावत छै कि सस्ता रोबे बार बार आ महंगा रोबे एक बार। शादी देरे से हेतै मगर तोरा नीक लड़का से शादी करबा, सरकारी नौकरी वाला से, चाहे ओहि ला हमरा 2 कट्टा बेचे किया नहीं पड़ जाए। सरकारी नौकरी वाला से बियाह करे है, ओनाही सरकारी नौकरी वाला से बियाह भ जैतै आय, ओहिमे 10 लाख 20 लाख रुपया खर्चा होतै आ जमीन जत्था बेचे पड़ जेतै। आ सरकारी नौकरी वाला खोजे, हम सब रोड पर चल जेबै भीख मांगे ला कटोरा लेके, आ बेटी के बड़का घर में बियाह शादी करते। एको बीत जे जमीन घसकलखिन ना त हमरा से बुरा कोई नहीं होतन, समझा दै छियन। आ बेटी के जे सपना देखे छथिन महल के, से कखन तो पूरा नहीं होय देबन हम। हूं। एकरे कहने से हम ऐरा गेरा नथु केरा से अपना बेटी के हम हाथ धरा देबै। खाली कोई नीक लड़का भेटे, फिर शादी करा के हम दिखा दै छियै केना शादी होइ छै। बेटा। हाँ बाबू। खाना बनि गेलौ? हाँ बनि गेलै। जा तू खाना निकाल गन, हम हाथ पैर धोने आबै छियै। ठीक छै बाबू। आहा, दैन बापे नहीं कि धन बेटिए नहीं, कते प्रेम था बेटी में कते। नीक लड़का से नहीं शादी करबेली ना तब हम अपन नाम के हमरा तू कुत्ता पोस दिह, देखिया तू आँख पसार के, आ धूमधाम से अपना बेटी के हम शादी करबे, धूमधाम से आँख पसार के तू देखिया आ देखता तोहर घर वाला। हाँ। पुरवाली भौजी छी ये। ये दाई, ये कहिया आइले सासुर से? आइए एलहुँ हम। हाँ, आओ आओ बैसू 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 बैसू। कहलो हाँ कि सब ठीक ठाक छै ना हाँ सब ठीक पाहुन छथिन। सब ठीक है ना सब ठीक छथिन आ, बड नीक कैलो हमरा से भेंट करे ला चलि एलहुँ हाँ कहलियै कि सामा खेले के चलते एलियै तऽ कहलियै कनि भौजियो से एकटा काम छल अहाँ से तऽ कहू ना तऽ कहलहुँ कि अहाँके एगो कुमार बहिन छल ने ओकर बियाह भऽ गेलै हमर बहिन के पिछला साल भऽ गेलै शादी आ बड़ सुंदर लड़का है बैंक में नौकरी छै हमरा गाँव में एकटा दूध वाला लड़का छै बुझलियै आ अच्छा। विकलांग छै गरीब परिवारे से छै ओ। बेचारा के खाना पीना बनबे में दुइये बाप बेटा छै नहि होइ छै तऽ अच्छा। कहलियै जे अहूँके तऽ गरीबे परिवार छलियै अहाँके बहिन से हुनका बियाह करा दी नहीं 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 हमर बाबू तऽ 7 कट्ठा जमीन बेच के हमर बहिन के बियाह केलकै है आ ओहो धूमधाम से आ। हाँ ओएह काम से आयल छलियै कि जे कहलियै छल कि जे लड़की के एगो खोजै छलियै हन की कहलियै अहाँके नजर में एकटा लड़का लड़की नहि यऽ लड़का कथी दूध बेचे है हाँ। आ विकलांग है हाँ ये विकलांग हमर ननद से बियाह करा दियौ ना है केहन हाँ, ये। कहै छै मनसुखा काका कहै छलखिन हमरा एक दिन मिलल रहै उम्हरे तऽ कहने रहथिन कि जे हम बढ़िया से बेटी के अफसर लड़का खोज के नौकरी वाला करब आ ई केहन बात ये कहै छियै? की कहै छी हमर ससुर तऽ अच्छा घर दुआर खोजै है अच्छा घर दुआर जे खोजतै तऽ जमीन जत्था सबटा बेच देतै ताहि दुआरे ई लड़का से बियाह कऽ देबै तऽ जमीनो जत्था नहि बिकतै आ जमीन जत्था जत्ता है तत्ता रहि जेतै ताहि दुआरे अहाँ लगाउ ना अहाँ टेंशन कथी लऽ कऽ जे कहबै से बुढ़बा करतै आ हमर बस नहि चले देतै नहि बस चले देतै तऽ हम तगड़ा तऽ देबै नीक जकाँ दुनू बाप बेटीके तहन करबै हम बात विचार चला हाँ अहाँ बात विचार करू आ हम अपन ससुर से बात करै छी आ लड़का के कल्ले खुना लेके आउ ठीक छै तहन हम जाइ छियै आइए फोन कऽ के हम लड़का के बजाबै छी हाँ जाउ बुझलियै अहाँ जे छै ससुर से कहि कऽ बात विचार ताले चलायब ये अहाँ जाउ ना हम ससुर से बात करै छी अहाँ लड़का वाला से बात करू ठीक छै आ काल खुना लऽ के आयब ठीक, ठीक। आ ओतऽ छेका तेका सबटा कऽ देबै अच्छा ठीक छै हम जाइ ठीक छियै छै। फोन करबै आ बजायब हाँ जाउ बड़का घर में बियाह करबै बुढ़ौरा आब देखी ना आगे आगे हम कोन चाल चलै छियौ तोहर बेटी के एहन फसान फसेबो एहन फसान फसेबो कि जिंदगी भर याद रखतौ तोहर बेटी रे शादी के लिए रजामंदी कर ली शादी के लिए रजामंदी कर ली भौजी अगर लड़की पसंद कर ली हो बाबू ओ बौआ ओ बाबू की कभी कमाई छ खुशखबरी के बात एलै हँ बात ने बौआ कोन खुशखबरी के बात ये बाप के अलुआ तू कोरियाबैत रहा तू कोबिये के तोरा एगो पता छ जै चीज के वर्षों से इंतजार छलै दुनू बापूत के हाँ बौआ उ खुशखबरी आबि गेलै पल भर ई में। तब तऽ बढ़िया बात छै बौआ हाँ बाबू तोरा पता छ तू हमरा बियाह के लेल कते परेशान छला से तऽ परेशान आ कते छलहुँ। लड़की वाला एलै हमरा छाटि के चलि गेलै हाँ। आँय, आब उ लड़कियो भेट गेलै अब हमर बियाहो हेतै ए ना ना हम विवाह हेतै तऽ बढ़िया बात छै हाँ तोरा पता है बाबू के ई जोगार लगेलकै है के लगल बौआ जे कस्टमर के हम दूध दै छियै ने हाँ। एगो दोकान वाली कस्टमर छै हाँ। ओकरे हम रोज के रोज कहै छलियै से भौजी हमरा एगो बियाह करा दिया बियाह करा दिया उएह कहलकै कि हमरा नैहर में है कन एगो लड़की हम जाइ छी नैहर तऽ फोन करब अहाँके आ उएह हमरा नैहर से उ फोन केलकै ए हाँ। तोहर तऽ जय हो ब्रह्म बाबा तोहर तऽ बहुत चमत्कार भऽ गेलौ ब्रह्म बाबा हाँ बाबू बाबू हाँ। ई सब भगवान के चमत्कार छै सहिए में छै आइ बौआ। देखा कतेक अपना सब वर्षों से इंतजार करै छलियै लेकिन देखक बाबू भगवान के तेहन चमत्कार छै कि भौजी गेलै नैहर आ फोन केलकै ओतऽ से आ कहलकै जल्दी सन आउ आ लड़की देख लिअ अहाँ सब ए तोहर ताहि दुआरे बाबू कहै छै ई सब कोबी सब कमानाइ छोड़ा बुझला आ जल्दी सन कुर्ता धोती पेरह हमहूँ शर्ट पेंट पेरबा आ चल लड़की देख लै छियै चल बौआ देखे लै अगर छी पसंद भऽ गेलै हाँ। तऽ आइए छेका छेकी कहिए दै के है आ बियाह के डेट दैए दै के है की सब चीज आइए कऽ देबै आ डेटो दऽ देबै छोड़े हाँ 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 तऽ चल ना कथी के चलै इंतजार चल। केने छ जल्दी चला जल्दी चला तू चला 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 कुर्ता पैजामा पहन के हम जेबै आ तू हो चलियो हाँ आ लड़की के बढ़िया से देख ले के है क चला गे धोछी जल्दी जल्दी तैयार हो समय नहीं है हमरा पास समझली ना अब नौटंकी करके तैयार नहीं हो तू समझा दे छु तोरा हम धीरे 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 कर रहल है, हो रहल है, समय पास कर रहल है। सोचे है कि समय के कोनो मौसमे नहीं है मौसमे नहीं है समय के ई की कनिया ई कथी के तैयारी हो रहल है देखे नहीं छथिन कथी के तैयारी हो रहल है गे दाय बाबू ओ कथी के तैयारी होइ छी कनिया ई कथी के तैयारी करै की छियै पूछै छथिन हमरा से पूछथिन ना दाई हिनका किछु नहि बतैतन तऽ कनिया हमरा तऽ पता चलतै ने हम घर के गार्जियन छियै ने अरे कथी के तैयारी करै छै कम से कम हमरो तऽ जानकारी हेबाक चाही लड़का वाला आबि रहल है देखा सुनी होते आइ लड़का वाला आबि रहल हन हाँ लेकिन कनिया हमरा बेटी के घर देखी हो रहल हन आ हमरा पता हो नहीं अरे लड़का की करे छै कोन खानदान से छै पढ़ल लिखल है कि नहीं लड़का से तऽ हमरा पता हेबाक चाही ने बौआ हाँ बाबू। कोन आंगन छै इएह इएह आंगन छै इएह आंगन कोइ छियै घरवारी हाँ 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 हम्मी छियै बम्मापुर वाली अहें छियै हम्मी फोन करबै ले छलियै आबत आबत बैठल नमस्कार, बैठल। नमस्कार, नमस्कार नमस्कार बैसू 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 ई जाके कात में बर्ती में कथी मुंह हमर निहारे छथिन बर्ती कात नमस्कार कहलियन आबे में कोनो दिक्कत न ने भेल ना ना आबै मे कोनो दिक्कत नहि छै कनिया एम्हर एम्हर की भेलन हिनका आब की भेलन कि बहुत कुछ भऽ गेल हमरा ई लड़का के देखियौ एकर कद काठी हैं और हमर बेटी के कद काठी आ ई देखियौ लड़का हमरा तऽ बुझि पड़ै है विकलांग है एगो गोड़ टेढ़ है कन देखै छियै तऽ हिनका कनिया। बेटी के केहन मिलतन आँय एते दिन तक खोजलखिन एको गो घर तकलखिन नि कहा आ कतौ भी मिले छलन अरे तऽ 10 लाख मिलतै। 20 लाख रुपया मांगे समय कम छै कनि लड़की के देखाउ ने जल्दी हमरो ने काम छै हाँ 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 देखा दै छी लड़की के देखा दै छी कहलियन कि ई कुर्सी पर बैसथिन हम लेके आबै छियै दाई के यही सुसरी दाई बुझो अहाँ किया माउस होल छियै आँय ई लेके चलू चलू तऽ ई लेके जल्दी चलू बुलाबे है लड़का वाला पकड़ू उठू ना पकड़ू एकरा प्लेट पकड़ू कहली कि जे जे पूछत से से नीक जकाँ जवाब देबै बुझलियै आ कोनो उल्टा पुल्टा जवाब नहि देबेके है आ जेनते समझैली है तेनते ठीक से चलू ठीक से चलू टेबुल पर एकरा राखू आ एक दिस से सबके गोर लागू हिनका की भऽ गेलन कुर्सी पर बैठथिन ना इएह भेलै लड़की हाँ यहाँ छियै लड़की आ ई के भेलै ई लड़की के पिताजी छथिन ई तऽ मनुआ के बैसल यऽ तबियत खराब है ना ताहि दुआरे तऽ होइ छै तबियत तऽ सबके खराब रहै छै तऽ कनि मनि तऽ बजबाक चाही ने सर्दी खांसी भऽ गेलै हँ ताहि दुआरे किछु नहि बजै छथिन सर्दी खांसी तऽ हमरो भऽ गेल से गला फंसल ओ यऽ मौसमे ऐसन चलि रहल है तऽ सब घरे घरे तबियत खराब छै बुझलियै बौआ हाँ बाबू बढ़िआँ जेतै देख ले आ पूछ पाछ लिहे बढ़िआँ जेतै जे तोरा पूछबाक छै। लड़की तऽ बहुत सुन्दर है बाबू सुन्दर छै ने हाँ किछु बात करबाक छलै तऽ कऽ लिहे ने की छै तऽ बात करबै जब पूछै छियै ने एहि बीचमे लाज लागैया ने काक ने कनि साइडमे चलतै कनि साइडमे दऽ देबै कनि बात करतै हमर बेटा अच्छा तऽ ओहि लए अहाँ हमरा से पूछै छी किया दाइ कहलहुँ कि जाउ तऽ साइडमे दुनू गोरा गप सप कऽ लेब उठू उठू तऽ उठू बैसू हाँ, बैसू। जे जे पूछथिन सबटा जवाब देले जेबै बुझलियै आ नीक जकाँ गप कऽ लिअ हमसब ताले साइडमे बैसै छी के के हमरा डर लगे बुझो हम अहाँके दुनू बीचमे की करब नहि नीक लागैए दुनू आदमी सही बात सही नीक बात से अहाँ गप करू। रहबै तऽ हम लजा जेबै हम किछु पूछि नहि पेबै ठीक है, ठीक है। ताहि दुआरे अपने कनि साइड भऽ आ जेबै नीक जकाँ गप कऽ लिअ हम जा रहल छी की नाम भेलै अपनेके सुथनी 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 कुमारी नहि आ बाबूजीके नाम मनसुखा मनसुखा हमरो नाम भेल चुनालाल हँ बाबूजीके नाम झुनालाल हे हे पढ़ाइ लिखाइ करै छियै हाँ दसमा तक पढ़लियै परीक्षा नहि देलियै जा देखक बड़ी जुलुम वाला बात कहि देलियै अहाँ तऽ आँय दसमामे छियै आ परीक्षा दसमाके नहि देलियै अहाँ अच्छा कोइ बात नहि शादी विवाह केलाके बाद अहाँ दसमाके परीक्षा दैए देबै अहाँ की हमरे ओतऽ दऽ देब हे कहलहुँ इसकुलमे बॉयो फ्रेंड रखने छियै नहि रखने छियै हेतै कोनो अगल बगल वाला नहि लड़की के सिवा कोई नहि लड़किए दोस्त सब लड़किए यऽ ने व्हाट्सअप चलबै छियै नहि किछो नहि फेसबुक अच्छा फेसबुक नहि चलबै छियै अहाँ नहि कोइ बात नहि कोइ बात कहलहुँ तऽ हम पसन्द छी ने हाँ तऽ बियाह के लेल तैयार छियै तब तऽ बढ़िया आइए सबटा गप कऽ लेबै कि बियाहो के बाद गप करबै आँय उठू उठू दाइ उठू बाबू हाँ बौआ बाबू लड़की हमरा पसंद है पसंद छौ ने बजलही तऽ हाँ बाजे भूखे में बहुत टैलेंट छै टैलेंटे तऽ चाही पढ़लो छै पढ़ल छै बुझलहक लिअ मैट्रिक के नाम पाहुन लिखे नहि छै लेकिन मैट्रिक के परीक्षा नहि देलकै एखन जौन नहि देलक तऽ दिया दिहे बाद में अपन तऽ की लड़की पसंद यऽ हाँ हमरा पसंद यऽ एकदम बढ़िया लागैया हमरा तऽ पसंद कहलहुँ कि लेनदेन की करबै लेन देन की करो हमरा किछु नहि चाही अहाँके किछु नहि नहि चाही नहि हमरा किछु नहि चाही चलू ठीक है कनि हम ससुर जी से बात कऽ लै छियै एने आबत एने आबत ना की हमरा मुँह बेटी के किया चुनिएले छथिन मुँह किया आँय चुनिया नहि। देखलखिन एते सुंदर घर दुआर है लड़का कते सुंदर है आँय एते दिन खोजलखिन एहन लड़का मिलल नहि मिलल आ फ्री फंड में शादी हो रहल है आ दोसर जगह जे करथिन रह तऽ 10-20 लाख रुपया लगतन रह आ ओहि खातिर जमीन जत्था बेचथिन रह ताहि दुआरे कहलियै एकरे से बियाह कऽ के कनिया एक मिनट जमीन जत्था हम केकरा रखने छियै बेटिए ला ना कि हम जमीन जत्था बेटी के हम धूमधाम से बेटी के शादी करब मरबा ऊँच कऽ के शादी करब हँ अहाँ की चाहै छियै मुंह बंद कऽ के रहथिन एक लवज ने मुंह से निकालथिन बुझलखिन ना जमीन जत्था बेचैया बड़ तेज हम बड बुड़बक एकरे से बियाह करबै बुझलखिन ना आ लड़की एकदम सुखी रहतै देखू कनिया हम चाहै छी अपना बेटीके धूमधाम से समाज 10 गो समाज आबे और देखे कहे देख मनसुखा बुढ़वा कनि हमर है हाँ, आ, हम सब जेबो करबै कनि एने सुनू ना आबो छलै की कहलियै ए, हम सब जेबो करबै हमरा सबके विदा कऽ दिअ ना अच्छा अच्छा कहली हाँ। कि से अहाँ तऽ लेनदेन कुछ नहि करबै नहि नहि अहाँ जे उठा आ के हमहूँ दऽ ओहि देबै। लायक छै नहि छी लेनदेन करे वाला ताहि दुआरे कहली हाँ। कि मंदिरे में शादी कऽ लै छियै मंदिर में हाँ मंदिर में कनिया एम्हर ई तऽ और एम्हर आउ। उत्तम वाला बात बाजली अहाँ मंदिरे में ठीक रहते जल्दी हमरो कनिया अब की कहै छथिन अब की ई की? कहै छथिन हमरा एगो बेटी है आ ओहो बेटी के हम मंदिर में शादी हेतै नहीं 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 हमरा अंगना के मरबा ऊँच हैत 10 गो आदमी देखत सर समाज देखत हम अपना बेटी के एना नहीं करब नहीं नहीं हम धूमधाम से बेटी के शादी करब खबरदार हमरा बेटी के साथ एना खिलवाड़ नहीं कर सकै छियै कमा के धऽ देलखिन हँ आँय? हमर चलै छी तऽ कहलहुँ कहिया के प्लान बनेलियै मंदिर में बियाह के कल्ले खुना काल्हि खुना हाँ कल्ले खुना अहाँ सब आउ मंदिर पर आ हमहूँ लड़की लेके आबै छी ओते बियाह दान कऽ देल जेतै अच्छा ठीक छै ठीक छै हम चलै छी तऽ ठीक है ठीक है ठीक है नमस्कार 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 चला बाबू चला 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 जय हो जय हो जय हो अहाँ की चुलबुल चुलबुल करै छी चुलबुल चुलबुल की करै छी आँय चुलबुल चुलबुल करै कनिया कथिला हमरा बेटी के गला में घेघ बान्हि रहली हन आँ? अरे हम की सोचने छी अहाँ की कहि रहली हन अरे शुक्र करथिन कि एहनो लड़का खोज देलियन बेटी ला भिकमंगो नहि पूछतन रह एहि लए धूम धाम से बियाह कर भगवान बड़ी फुर्सत से अहाँके बनौले हेथिन राम जी के इच्छा से कते जल्दी देखा सुनी भेलै कते जल्दी बात विचार भेलै आ वएह बात विचार होइते होइते आइ बियाहो सम्पन्न भऽ गेलै मन्दिरमे एगो बात पता यऽ अहाँके अहाँके हमरा घरमे आबिते मातर दोसर आओर खुशी हमरा मिल गेल दोसर खुशी ई छै कि हम बहुत दिन पहिले बैंकमे लोनके लेल अप्लाई केने छलहुँ ओ लोनो पास भऽ गेलै ओहो 21 लाखके बुझलियै हम जे गाँवे गाँवे दूध माथापर लऽ कऽ बेचै छलहुँ बाजारमे बेचै छलहुँ आब ओ दूध हमरा नहि बेचै पड़त किएकि हम बहुत जल्दी अपना दरवाजापर एगो डायरी खोलैवला छियै आ जतेक पूरा गाँवके जतेक दूध महिसान सब दूध दुहैत हेतै ओ दूध लऽ कऽ हमरा ओतऽ अयतै हम बहुत जल्दी तरक्की करय लगबै बहुत जल्दी भगवानके एनाहिते कृपा बनल रहतै तऽ बहुत जल्दी हमरा दिन दुगुना राति चौगुना करथिन हैया बमा वाली भौजी आइ की बात छै ये आइ हमरा गांव में बुझाइ एलहुँ हँ ओ कनि हम जल्दी में छियै ताहि दुआरे छी जल्दी में आउ ना अहीं के पहुँच जाउ। सासुर में आयल छलियै, ग्रामीण बैंक नहि छै ओतऽ हाँ। पाइ निकाले ला। बड हमर स्थिति खराब भऽ गेलक हँ, बड स्थिति खराब भऽ गेलक हँ। की कहै छी, हमर घरवाला के तते जोर मोन नहि खराब है से किछु समझ नहि की आबैया। भऽ गेल जे? बहुत सीरियस है। अहाँके मनसुखा काका नहि यऽ? हाँ, तेकरो बहुत जोर हालत खराब है। बुझियौ कि तेत कर्जा भऽ गेलक हँ, तेत कर्जा भऽ गेलक हँ, किछु समझ नहि आबै है। ई की बाजि रहलियै ना? ई सब केना भऽ गेल? की कहै छी दाइ, जहिया से ओ धोछी के बियाह कैली है तहिया से घर में सबके मोने खराब रहै है। आ केतनो कमाए है, केतनो खटाए है, तऽ घर में जेना बुझाए कि लक्ष्मी के वास नहीं है। होइ छै, बुरा कर्म के बुरा ही नतीजा होइ छै। जै ननद के अहाँ धोछी कुलक्षणी कहि रहलियै हन, लेकिन अहाँ घर के कुलक्षणी हैत, लेकिन ओ जै घर में एलै ओहि घर के लक्ष्मी बनि गेलै। जे ओकर दुल्हा गामे गामे माथ पर डोल में दूध लऽ कऽ बेचै छलै, से आइ दूध के डायरी खोलि लेलकै। और एतबा नहि, 2 दिन पहिले 30 लाख के गाड़ी लेलकै। और ओकर तऽ दिन दुनिया भागे चमकि गेलै। दाइ, अहाँ ई की बाजि रहल छियै? ओकर दुल्हा डायरी खोललकै है आ गाड़ी लेलकै है? हमरा विश्वास नहि होइया दाइ, हमरा विश्वास नहि होइया। अरे नहीं विश्वास होइया तऽ हमरा घर के बगले में छै, चलू ना हम हमरा भेंट नहि करवा दै विश्वास छी। होइया। नेंगरा टेंगरा से बियाह करा देलियै आ ओ एते बड़का लोक बनि गेलै। हाँ, चलू देखा दू, आउ। चलू, अहाँके ननदो से मिलवा देब। आ देखियौ, देखियौ, पहिला कमाई के पैसा से हम ई गाड़ी लेलहुँ हन। केहन लागल? बहुत अच्छा गेल, देखे में लगे। अब बैसियौ, बैसियौ वहाँ। देखलियै, आब विश्वास भेल? ई गाड़ी जे छै उनके छै। और एतबा नहि, ई बंगला जे देख रहलियै से सब अहीं के ननद के ये। ई गाड़ी हुनके है? हाँ। आ ई बंगला हुनके है? हाँ। आइए, हम तऽ सोचै छलियै कि हम अपन ननद के फटीचर से बियाह कऽ देबै, नेंगरा टेंगरा से बियाह कऽ देबै तऽ सारी जिंदगी दुख काटतै, लेकिन धोछिया धोछिया सुख करे लगलै। हमरा नहि विश्वास होइया, हमरा नहि विश्वास होइया दाइ। अहाँके विश्वास करऽ पड़त, विश्वास करऽ पड़त, कियाकि ई तकदीर के सब खेला बेला छै, सब तकदीर के खेला बेला छै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए, अखनो भी अपना समाज में एहन कुरीति चले छै। ननद भौजाई के लड़ाई, साउस पुतोह के लड़ाई, ई सब देखऽ के मिलैत रहैया। लेकिन ई कहानी से की शिक्षा मिलल अपने के, जरूर अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब। ओना हम जे बताबऽ जा रहलहुँ हन दर्शक बंधु, सबसे पहिले तऽ केकरो भी हीन दृष्टि से नहीं देखबाक चाही, कियाकि के जानै छै कि कखन केकर किस्मत बदलि जेतै। जे लड़की के भौजाई ओकर हीन दृष्टि से देखलकै आ चाहलकै कि एक फटीचर, एक भिखारी के साथ एकरा बियाह करा देबै और भरि जिंदगी दुख काटैत रहतै, ओहि लड़की के देखियौ किस्मत कि ओकरा घर में जाइते मातर, अपन सासुर में जाइते मातर लक्ष्मी बरसा देलकै और उएह कुलक्ष्मी लक्ष्मी बनि गेलै। ताहि दुआरे केकरो भी कखनो मजाक नहि उड़ेबाक चाही। दर्शक बंधु, इएह तरह के ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल जे यऽ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा सब्सक्राइब करब और हमर सबके जे फेसबुक पेज अइ मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा फॉलो करब और इएह तरह के ज्ञानवर्धक मोटिवेशनल कहानी, इंटरटेनमेंट कहानी, हंसी मजाक वाला कॉमेडी सब लऽ कऽ अहाँ सबके बीच में अबैत रहब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ एक साथ। जय मिथिला, जय मैथिली।